पोताके अबैया रहै दिल्लीसँ, अखनी तक अइए नहि कयलै हन छौड़ा। ट्रेनमे की भेलै नहि भेलै, ट्रेन लेट रहै, की भेलै नहि भेलै। दिन जमाना खराब छै, मेला ठेलाके दिन छै, छौड़ाके बहुते लेट भऽ गेलै। बाबा अइले बौआ, खुश रह बौआ, खुश रह। अइले बड़ा लेट भए गेलो बाबू। बाबा लेट भऽ गेलै गाड़ी, देखै छौ वर्षाके कारण कते जगह जे है से जाम भेल छै। हमरा जाम भए गेल रहै गाड़ी, ओतऽ जाम रहै तऽ जाममे फसल अच्छा, रहियै। ओ सब बात छोड़ बाबू, बैठ पहिले, बैठ बैठ, आराम कर। बैठल ने अभी सब तू की रे, कथी करै छौ? रे पहिलका छा रे, रे जाजिम दही बौआ के बैठे नहि ले। रह दो, बैठ। हाँ बाबू, कह नीक से अइला ने? हाँ ठीक से एलियै। की कहियौ बाबा, हमरा तऽ ओतऽ पर गाड़ीमे जे है से घेर लेलकै। के घेर लेलकै बाबू? अथी लागि गेलै हमरा, एगो जे है से ओ हमरा छीन न छोड़ करे वाला, ओकरा पीछा करैत करैत हम आइ एलियै हन, लेट भऽ गेलै एक दिन। बचि के अइला ने बाबू? हाँ, सब बाबा के कृपा है, तोहर अच्छा। कृपा है। सब ऊपर वाला कृपा छै बाबू, की करबी, रास्ता पेरा में चोर चोटा एनाही आबैत जाइत रहै छै। आ बाबा उ गाय छलै से की केल हो? उ बाबू की करी, उ गाय जे छै से बड़ खराब भए गेलै रहए, कनियाके मारऽ दौड़ैत रहै, तेँ दुआरे ओकरा बेच कऽ हटा देलियै। आब इएह दूगो बाछी रखलियै हन, आब की करबो असगर, की करियै। देखै छी झाड़ू बहारू घास भूसा सब असगरे करऽ पड़ै छौ, खाय लए बनेनाइ, बुढ़ी अवस्था देहमे खाय लए बनेनाइ, रोटी पकेनाइ, घास लेनाइ, कुट्टी काटनाइ, माल जाल गोबर करसी, हमरा तऽ दम फुलि जाइ छौ। तू दबाइ आर करै छौ कि नहि हो बाबा? बाबू दबाइ तऽ करै छियौ, लेकिन की दबाइ असर नहि करै छौ। आ ओ दबाइ जे हम भेज देलियै रहए कल हो रहए? हँ, ओ चमन परास रहै, चमन परास जे छै ने। हाँ। गर्मी नहि रहै, दूध नहि कोइ दैत रहै, आब की करतियै रहए, दूध नहि कोइ दैत रहै। आसी वालीके गाय लागैत रहै, सेहो एक सेरके लैत रहियै, ओहो गाय बेच लेलकै। अपना गाय के दूध नहि होइ छौ की? नहि, अपना गाय कहाँ होइ छै, बिसैक गेलै। हाँ। चाची कहाँ गेलै? की तू जे करियै? एहि अवस्था मे ई काम जे करै छौ, झाड़ू लगबै छौ गाय के, दू दू गो गाय के एते जे करै छौ, से चाची कहाँ चलि गेलै? की कहबो बाबू, ओकर कहानी, ओकर कहानी बाबू नहि पूछमे, उएहमे ठीक रहतौ। मेलाके टाइम रहै, हमरा कहलकै बाबू हम जेबै लहिरा, तऽ हम पुछलियै कनिआँ आब हम असगर की करियै, तऽ कहलकै हम तुरते चलि अयबै। 15 दिन भए गेलै गेला, आब मेला टाइम छै, मेला खतम हेतै तऽ अयतै। देखै छी बाबू, हमरा ओ रहबो करै तऽ अपने झाड़ू बहारू खेनाइ पिनाइ सब अपने करऽ अच्छा पड़ैत तू रहौ टेंशन बाबू। नहि ले, हम आब आबि गेलियै हन, बुझलहो बाबा, तू टेंशन नहि ले। ओ चमन प्रास तोरा सठि गेल? हँ, तनिए तनिए छै बचल। आब दूध नहि देलकै, बन्द कए देलकै, तऽ ओनाही राखि देलियै। आब ककरो गाय बियेतै तऽ ओकरा दूध पर हमरा तऽ खोखी छै। रुक, हम तोरा लए एगो दबाइ आनलियै हन जे कहने छलहो। हाँ। तऽ ओ वाला तऽ नहि मिलै, डॉक्टर साहब से हम भेंट केलियै रहए तऽ बढ़िआँ दबाइ जे है से। कोन दबाइ देलको बाबू? ओहि अथीमे हेतै। अच्छा, हम दऽ देबै कखनो। अच्छा। निकालबै ने ओकरा। हाँ। तऽ ओ जे है से अथी होतै। अच्छा, ठीक छै। तऽ तऽ हमरा तऽ बाबू बड़ दुख देलकौ कनिया, हमरा देखै छी झाड़ू डाँर नहि तू आब सोझ होइ चिंता छौ। नहि ले बाबा, आब जे है से हम आबि गेलियै हन, तोरा कोनो चीजके तोरा टेंशन नहि करैके छै, बुझि गेलहो ने? आ चाची ये ई सब काम जे करै छै हमरा बढ़िआँ नहि लागै छै एको रत्ती। तू जे ई झाड़ू लगबै छलहो एखन कहैत खैलहो रहियौ। आर कि नहि खैलहो? खाय लए बना कऽ रखने छियै। तू फोन नहि केलही रहए कि बाबा हम अयबै, तऽ हम खा लेतियै रहए, तऽ तरीवला बचतै तोरा दैतियौ रहए खाय लए। आब अयलही तऽ दुनू बाबा पोता खयबै, बना कऽ रखने छियै। हम तऽ चलि अयतियै रहए काल्हि, हमरा ओतऽ जे है से घेर लेलकै गुंडा गाड़िएमे, जे है से मतलब हमरा छीन छोड़ करैत रहै, हम ओकरा पीछा करैत हम चलि एलियै, तेँ एक दिन हमरा लेट भऽ गेल। अच्छा चल, अयलन नीकसँ, अयलन नीक ठीक छै। से आब चल। ठीक छै। तऽ हम सोचने रहियै कि आब जे छै से कनिआँ हमरा अथी दिक्कत देबे करैए आ पोता बाहरसँ आयत तऽ एहिबेर लगनमे पोतेके बियाह करबै। तऽ आब अयलै हन तऽ बड़ा बढ़िआँ लगन आगू आयल छै, लगनमे एहिबेर तोरा शादी कए देबै, तभी हमरा तनी देहमे चैन मिलतै बाबू। आब जे छै ने की करबै बाबू, आब जे छै खाय लए बनेने छियै से आओर ठण्डाके पानि भए जेतै। चल दुनू बाबा पोता जे छै खाय लेबै, बुझली? चल। तू खेलहो ने? नहि, कहाँ खेलियै हन। अच्छा, हम दुनू गोरे आब खा लेबै। लाब। चल, देखो तऽ चल। चाची ओते दिन से ओ ओतऽ की करै छै। चल चल, ठीक से चल। एहि अवस्था में जे तू चल।